की भेल मागे कथु मागे निके छी ना देखी हम निके छियै हमहूँ निके छी की पागल छै उ देख केन ब्याज टार दे केन चप्पल लगा के गेल छै बकना रे करे छै मामा गाम से लड़तो नहीं ना तब ना भग गेल ना सारा चूड़ी झाटी झूठी नुका जे एलियै पुलिस वाला से नुका जे एलियै गोटा भूत लग गेलियै यौ देखै छै भूत लगा चल जाइ छै लॉकडाउनो तऽ आब खुगल जाइ छै की करतै पर पुलिस कहुना कऽ नुकाय चोराय चलि जेबै घर नैहरा चलि एलियै हमरा सबटा हमर बाड़ी झाड़ी एकदम खेत पथार उजरैत हेतै माल बकरी सब हमरा खातिर बान्हल हेतै ढाठो चलि जाइ छियै हम पुलिस पुलिस की करतै एते दूर एलियै तऽ कोइ देखबे नहि केलकै नुकाइत नुकाइत चलि जेबै कहुना कऽ झाटिए झाटी झाटिए झाटी जंगले जंगल हम चलि जेबै आब लोग माल जाल खोलि कऽ गोटा गोटी चलि एतै। हर्रा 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 छोड़ा पठरू ताकऽ गेलै तेहन जासूरी छै ई बेदरा अखनी देख जेतै तऽ सौंसे गाम जाकऽ हल्ला कए देतै फल्लाँ दादीके देखलियै अबैत छोड़ा गेलै ओना मात्र फेर एहिमे सँ निकलि कऽ ओहिसँ घुरतै देख जेतै ई छोड़ा एहिमे गौ बड़ी आफत छै हमरा। हर्र कत्ता गेलै मारते हर्रा कोनो बाड़ी और चलि गेलै। लेकिन आब बुझाइ छै गाम घरमे सब सचेत भए गेलै। पूरा सचेत अखन नहि भेल छै। नहि तऽ आब एहिठाम छोड़ि दियौ, चलू ओहिठाम चौक चढ़ाब देखबै केना की छै। एना तऽ देखै छियै सुने शाम छै। आइ तऽ पानि तानि नहि लाबलियै अहाँ? कहाँ लाबलियै पानि, खतम छै, किछु नहि करैवला। आइ काल्हि ड्यूटियो कम करऽ पड़ै छै। ड्यूटी तऽ करऽ पड़ै छै, की करबै, लेकिन आब भूखे पियास मरैत रहू एहिठाम। आ की करबै, सरकारी पैसा ओहिना नहि होइ छै बड़ भीड़मे। आ तब मौगी सबके फटने नहि सुनि लियै घरमे अलगसँ। हे ओ घरके बात की कहै छियै, अपन घरके बात कहलियै ने, लेकिन हम अपन घरमे अखन तलिक जहियासँ लॉकडाउन भए गेल, कहै छलै लॉकडाउनसँ पहिले जेबै घर, लेकिन घेरा गेलहुँ एहि लॉकडाउनमे। अखन तलिक धिया पुता लए फोनो टा नहि केने छी। तऽ हम एक बेर जे गेलियै चौकेमे तहियासँ दोहरा कऽ भेलै जायल। आ की कहब जे एकटा हमरे साथीके ओहिठिनका बीरगंजमे ले गेलै पुलिसके। यार की कहब या ई डीएसपी अपनो कतऽ कतऽ खटा देने यऽ ने। आ लोग की कहै छै टोल पर, ए खूब कमाबै छै, कमाबै छियै। 24 घंटा जागै छियै यौ, देखै छियै आँखिमे एको रत्ती नींद। हम तऽ सुतले रहै छियै। कहुना कऽ चलि एलियै गो बाबू, केबाड़ लगा दै छियै हम। घर चलि एलियै गो, कनियाके बोलबै छियै, कनिया हे चोरबा वाली निकलो जल्दी। कथी भेल मियाँ यै? चलि एलियै नैहरा सँ? हँ एलियै कनिया। हे कनी दूरे रहू, दूरे वायरस तरस लए के आयल छै, बुढ़िया के मुँह कान केने छै, देखै लगो। ककरो देहमे नहि भिड़ल छै, हमे नुकाइते चोराइते आयल छियै। नुकाइते चोराइते आयल छियै? हँ, कोइ देखबो नहि केलकै, हम कोइ ककरोसँ भेटो नहि केने छियै। कोइ कोइ देखै छै, कोन अहाँके देखलक यऽ? बाड़ी फुलबाड़ी झाटी डेघर ओहि दऽ एलियै। गोबा ना हमरा शंका लागे अहाँ अपन नैहरा गेल छली, जरूर तऽ कतौ कोनो वायरस जरूर लगा के सुनै छियै। देखू अहाँके मैया आयल। आबू ने यै बौआ के। हाँ तऽ बौआ के ककरा हम अंगना नहि जा सकै ना, छियै। रात के रुकू। सुनै छियै केहन बेटा राखने छै की था, एगो मे हल्ला कर दऽ तक हल्ला कर देले, नहि गेलै एखन तऽ। बेटा की भेल, कते हल्ला करै छी? बौआ रे। हाँ मागे देखू ने वायरस लेके छै, पागल से का करै छै देखो। की भेल मागे? वायरस लागि गेल छै ओकरा, पागल भए गेलै उ। हे वायरस लागि तऽ बुखार लगै छै कि अथी पागल से लग? कथु ने मागे? निके छी ना देखी हम निके छियै। हमहूँ निके छी। की पागल छै उ, देख केन ब्याज टार दे केन चप्पल लगा के गेल छै बकना रे करे छै। मामा गाम से लड़तो नहीं ना तब ना भग गेल ना। सारा सूरी झाटी झूठी नुका चलि एलियै पुलिस वाला से नुका चलि एलियै। गोटा भूत लग गेलियै यौ देखै छै भूत लगा केने बिरती है छोड़ दियो ना गाने बिरु नहीं है बड़ डर है हमरा। मां की भेलु गे? हमरा निके छै झाटी में नुकेलियै देह में कुछ कुछ ले गेल। मां के हॉस्पिटल जाय पड़तै बुझाइ छै। लोक के डाहना ताहना रहे ने होय सारा सूरी दऽ के नुका चोरा के घोड़ा के चलि एलियै। एकरा भूत लगल छौ ठीक से भूत लगल छौ ओकरा देखै छौ ओकर केस तकू ताकू केन। हम सब नजीबत छी त एते टेंशन भ गेलै मां के टेंशन न होती बेचारा मर बेचारा होती मां के दुनिया डरे हमरा हां गो बा या बचिया या ओए कथि कहला? नमस्ते सर यो। नमस्ते नमस्कार। देखू हमर माय के की भए गेलै वायरस लगल छै कि भूत लगल छै गो? भूत नै लागल ई मां के त कथि भेलै एकरा? नहीं के डिप्रेशन में चल गेल टेंशन से वायरस लग गेल गेल ना घर में बैठे बैठे बोरिंग भे गेल बुझलियै ना यो सारी झूठ बोलो या my के वायरस लग ए कथि भेलो तोरा? ए तोरा कथि भेलो? गो बाबू तोरा कथि? मां पुलिस निमन से बोली निमन से चिकन से बोली ना। ए अच्छा से गेल छलै? नहीं गेल छलै घर नहिरा नहिरा गेल छलै यो हमर माय यो। ठीके कहै जा हम पानि ले ले आयल हमहूँ ठीके कहै छु त नहि रहै ई बुढ़िया घर में। के मां गे पुलिस के बुढ़िया घर में। ए आ से चार लगो आ चार लगो चल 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 ठा ठा दुइया लाठी ठड़ा हो ठड़ा हो ठड़ा हो न तो ठड़ा हो न। ए के मां पुलिस हम ही ठड़ा बा हम ही ठड़ा बा ठड़ा हम मां के ना मारो ना ना मारू ये माय के यो तकर पागल ठीक भए जेतै। ठड़ा ने देखाउ त भेलो कथि चल ठड़ा हो। अरे घरे में रही त भेलो कथि? तोरा कथि भेलो? को बाबू ओ तोरी में लोग पूछे छ तुम उल्टे सीधा बजै छी। लोग पूछे छ तू उल्टा सीधा बोलै छी। यो सर एकरा पहिले से भूत उत लागि गेलै माय के पेरे में भर से कत भूत लागल अब घर के भूत उतरै छै आ तो में नहिरा से ओकरा हम हटे त भूत रहै छै एक लाठी में ओकरा भूत तू कर दे छै ये ना माने सब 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 ए मारू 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 ओकरा भूत निकाल जल्दी कर दे मस निकाल उठा हम पकड़े भूत लगल तोरा नहीं नहीं लगल उठ ना कहि लो मारे छली हां हां तोर बेटा पुतौ छ नहीं? हां हमरे बेटा पुतौ छी। मां के ठीक भ गेलियै मां के हम तो बेटा छी ना। हां हां मां के हम तर पुतौ छी ना। हां पुलिस उमा लाडू रहता कन सा कहै छै एकरा पागल भए गेल छै मदिये पर पागल चल मचो घर चल ना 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 घर फिरू ना दे म करियो एकरा जे छै ला जा पड़तै क्वारंटाइन में आकर और कुछो जे छै ना खाय पिए वाला ले के आओ तब एकरा खाय पिए वाला ओहिठाम व्यवस्था छै चल आ अलग से खाइत है त छोड़ दू प्लीज छोड़ दू नहीं भेल किछु हमरा देखियो ई अहाँ मारे छुपै वाला नहीं छियै माइलेज के बात नहीं छै पूरा देश के सवाल छै। लागी नीक हेतै बुझलियै ना नै बुझै छै बात अहाँ एकटा पढ़ल लिखल शिक्षित भए के अगर अगर भूत उत नहि लागल छै टेम्परेचर हाई छै कोरोना वायरस आयल छै ओय में टेम्परेचर हाई है छै एकरा चेक करबै तब अहाँ के पठायब चल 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 या तो सर में गया मां गे हम सवाल ना बुझी टेंशन ना लगी चल ना ना फिर तो हम निकाल ना ये मारम ने सर हमर में आके नहीं मारबै नहीं मारबै ये तो पटवा दे हमरा मार ए बजर खसुआ डर नहीं एक रति मारे जे हमरा गो मैया के मैया के सबके वायरस लगा दिया के नांग ना हो गो हमरे मारे छे चल सर में लगा पड़ती मम्मी लागी चलो। हे भगवान बूढ़ भए गेलियै एहन जुआल बीमारी सुननो नहि रहियै कहियो देखनो नहि रहियै जिंदगीमे। कतऽ से ई कोरोना वायरस चलि एलै बम्बई से जे हम आबैत आबैतमे हमरा ये दशा भेल भगवाने से गप करलियै हम कोना के घर चलि एलियै जान बचि जेतै। घरोमे एलियै तऽ कहै छै सब कहै चल स्कूलमे के राखतौ कहै रोकंटमे कहै छै कथीमे ने ताहिमे राखबो। ई जे केलक से ई वायरस केलक एते दुख देलक सबके। आब जिंदगीमे एहन वायरस बीमारी सब नहि आबिय ककरो देबो नहीं करिय। जल्दी में वायरस के भागाब उड़ाब। बड़ कष्ट भेलै बड़ दशा भए गेल हमरा बाप से भेंट भए गेल।